चूम चाम हट फट स्वाहा। भूस भास टी पू पा स्वाहा। टी टा सु ए पू पी स्वाहा। हे, आजा, फंस गया। चूम चाम हिट हाट सीट साट स्वाहा। पू पा भूस भास स्वाहा। ए, जिसको हो कष्ट भारी वो आवे बाबा के दुआरी। सबका निदान करे बाबा, जो करे बाबा के। देखियो ई है बाबा। हाँ। किया है तो ले लो। हाँ, आउ न पहिले चप्पल ओनिहे खोले। ए, चप्पल ओनिहे खोलिए। ए, दूर रह, दूर रह, दूर रह बाबा से। भस्म हो जाएगा। भस्म हो जेबै। बाबा हो जाएगा। बाबा। ए, बाबा, शमशान भेज दूंगा। बाबा। जिंदा जलाऊंगा, कहि रहल छी। फिर मांस नोच नोच गोर लगै छी बाबा। बाबा बुझाय बहिर है की बाबा? हमरा डर लगैया। अहाँ बैसू ने। नहि। है, मेरे दरबार में कोई महिला आई है? है, कोई महिला आई हुई है? हाँ बाबा, हाँ बाबा। है, कौन है तू? क्यों आया है? बाबा, हम एक दुखियारी है। अच्छा। हाँ, दुख के मारे हुए हैं, विपत के मारे हुए हैं, इसीलिए हम आए हैं बाबा आपके पास। अरे कितना हट्ठा कट्ठा लग रहे हो हैं? आ तब तुमको क्या कष्ट हो गया? बैठू ना बाबा। कष्ट हमरा नहीं है। हाँ। कष्ट हमरा कनिया के है। तुम्हारी पत्नी को है? बैठू ना। लाया है पत्नी को साथ में? हाँ बाबा। कहाँ है? ब्याह है कर। हाँ बाबा, गोर लगै छी। अच्छा, इसीलिए मुझे आहट हो रहा था है कि कोई औरत मेरे दरबार में आ गई है। है तो औरत को क्यों लाया है? औरत को देखने के बाद बाबा का जो है मन भड़कने लगता है, आंख फड़कने लगता है, दिल धड़कने लगता है। बाबा, हाँ। कष्ट रहते औरत के तो औरत नहीं देते के तो अरे मार देता। नादान, तुम स्वयं आ जाता, हमको कष्ट बताता, हम यहीं से निदान कर देता। हाँ, कोई बात नहीं, कोई बात नहीं, जब ले आया है। अरे देखो, इस औरत को बोलो शांत होकर के बैठने के लिए। शांत रहू ने, ओना केला करै छै पागल के तरह। अच्छा बता, इसे क्या हुआ है? बाबा। हाँ। की कहू, 12-13 साल बियाह के भऽ गेल, लेकिन एकोटा धिया पुता बुझियो नहीं ठहरै है। बट सही से मेहनत नहीं करता होगा नादान बालक। बाबा। ए, मरद है या क्या है? बाबा, मेहनत करै छियै। हाँ। दिन राति मेहनत करै छियै, धिया पुता होइ है। हाँ। कहियो 7 महीना में डेथ कऽ जाइ है, कहियो 9 महीना के बाद एक्सपायर कऽ जाइ है, कहियो बच्चा हो जाइ है मरि जाइ है। एकोटा बच्चा जीवित नहीं रहै है, बच्चा सबटा बच्चा नुकसान भऽ जाइ है। अरे डॉक्टर से भी दिखाया है? बाबा, कहाँ कहाँ नहीं देखेलिए। देखै छियै आइ तक बच्चा के जन्म जन्म की देतै, बच्चा के मरिते मरिते बुझियो ई सूखि गेलै, बूढ़ भऽ गेलै। एकोटा जे बच्चा रहितै। कितना दिन? 7 साल हो गया शादी का? 7 साल, 12-13 साल भेलै बाबा। 12-13 साल ई हो जे गया? देखै छियै शरीर एकर बूढ़ भऽ गेलै। हाँ। एते उम्र में तऽ बुझियौ हमर धिया पुता नमहर नमहर रहितै, लेकिन एकोटा बच्चा टिकबे नहि करै तऽ नमहर केना होतै? बच्चा कितना कितना दिन पर ठहरता था, ये हमको पहले बताओ। बाबा, बच्चा तऽ 2-4 महीना के बाद भऽ जाइ छलै। अच्छा। ठहरि जाइ छलै। ई की अयलियै अहाँ एतऽ कहानी लऽ कऽ? हम ई बाबा के बाबा के की कहानी के थोड़े समस्या समाधान करते बाबा। अरे बाबा एक नंबर है का, कोई कहल के जे जा। बाबा है। आ मेरे गुरुदेव। बाबा। आ मेरे भूत, आ मेरे प्रेत, आ मेरे आत्मा, जिंदा आत्मा, मरा हुआ आत्मा, ऊपर वाले बाबा, आत्मा, नीचे कतऽ वाले हमरा आत्मा, अहाँ आगे लऽ के आत्मा। कतऽ लऽ एलियै ई? देखियौ भूत प्रेत की कहि रहल छथिन, हमरा थोड़े भूत प्रेत धैने यऽ। क्या है, क्या बता बता। है बच्चा, इसको तो बहुत बड़ा समस्या है। की समस्या है बाबा? इसका जो बच्चा का दानी है ना, बचदानी, हाँ, कोख, उसमें एक चुड़ैल बैठी हुई है। बाबा, हाँ, ओहिमे जाके केना बैठ गेलै? अरे वो स्वयं नहीं बैठी है, कोई बैठाया है। हाँ, कोई बैठा दिया है। जैसे ही बच्चा बड़ा होता है, 3 महीने का, 4 महीने का, 7 महीने का, जब भी उसको भूख लगता है उस बच्चे को निगल जाता है। बाबा, हाँ, तऽ ई समस्या से समाधान अहीं ने करबै? एकदम समस्या का समाधान हो देखियौ, जाएगा। कोनो उपाय करियौ, कोनो तंत्र मंत्र जड़ी दियौ कि एकरा देह में जे चुड़ैल बैठल है बचदानी में से निकलि जाए, बाहर भऽ जाए। एकदम निकल जाएगा, एकदम निकल जाएगा। लेकिन तुम्हारे सामने में निकालेंगे ना, हाँ, हाँ, तो वो चुड़ैल जो है ना, वो जिंदा इंसान को खोजता है, किसी के शरीर में प्रवेश कर जाएगा। नहीं बाबा, अगर तुम्हारे शरीर में प्रवेश कर गया तो फिर कभी बच्चा नहीं होगा, समझ गए ना? इसलिए तुम यहाँ से थोड़ा दूर चले जाओ। ठीक है बाबा, चले जाओ। जाइ छी। तुमको बच्चा चाहिए ना? हाँ बाबा, चाहिए। एकदम बच्चा हम देंगे। हाँ बाबा, जाओ। ठीक है, अहाँ जाइ कतऽ छी। जा रहल छियै? आबै अरे वो छी। कहीं नहीं जा रहा है। नहि तऽ हमहूँ जायब। आज तुम बैठो यहाँ। आप बाबा। सुनो, हमारी बात को गौर से सुनो। तुम 11-12 साल हो गया तुम्हारे शादी हाँ का। बाबा, की कहूँ, 12-13 साल भऽ गेल, लेकिन एकोटा एखन तक हमर संतान नहि जियल। अच्छा। एखन तक तऽ जतेक भगवान हमरा देलखिन संतान, एखन तऽ भरि घर जे छै से हमरा रहिते रहए, लेकिन सबटा जे छै से खत्म भेल छै। पता नहि कोन धोछियाके नजर लागि गेलै से नहि जानि बाबा। सुनो, अरे तुम्हें कोई खराबी नहीं है। आँय? पति के सामने में अगर हम कुछ बोल देते तो तुम्हारे पति को खराब लगता। तऽ बाबा कथी छै से हमरा खोलि कऽ बताउ। आ जेना हमर बच्चा टिकतै केना? सब होइ छै तऽ मरि जाइ छै, कुछ दिन के बाद जे छै से नुकसान भऽ जाइ छै। तुम्हारे पति में हाँ गड़बड़ है, आँय? उसके अंदर में इन्फेक्शन है। तऽ बताइयो ने बाबा, तऽ डॉक्टर से देखा देबै से बात अगर कहै छी अरे तऽ। डॉक्टर कुछ नहीं करने वाला है। हम जैसे जैसे बोलते हैं ना, तुम वैसा वैसा करेगी ना। हाँ बाबा, हम करब। करेगी तऽ हमरा ना। पति के किया भगा देलियै? तऽ हुनका तऽ जड़ी ओह। बूटी जे देतियै रहए तंत्र में से ठीक कऽ देतियै रहए ने। अरे, उसको किया तऽ ठीक- हुनके गड़बड़ी छै ने। अरे उसको गड़बड़ी है, उसको ठीक नहीं करेंगे, तुम पर मंत्र मारेंगे ना, तुम्हारे साथ जो कुछ भी हम करेंगे वो फल उसको लग जाएगा। से बात छै। हाँ। लेकिन बाबा, संतान के प्राप्त करे के लेल तऽ किछु अहाँ जे छै दिअ जड़ी बूटी, और हमरा जे केना हमर संतान टिकै, केना ई दुनिया में जीवित रहे से काम करबै। अरे वो से जड़ी काम कर बूटी दिया। मेरे पास है, वो कहीं से ला के नहीं देंगे, मेरे शरीर के अंदर में जड़ी बूटी शरीर के है। अंदर में? हाँ। ई की बाजि रहल और छियै बाबा? देखना, हमरा तऽ जब समझे हमसे नहि तुम आबै छै। जड़ी बूटी लोगी ना, हाँ, हाँ, उसके बाद ठीक 9 महीने के बाद सुंदर सा बालक जन्म लेगा, और नहीं तो तुम्हारा पति 9 महीना के बाद बच्चा रहै छै, लेकिन कुछ दिन के बाद जी कर अरे खत्म वही भऽ हम बता रहे हैं, तू बहुत आगे आगे बोलती है। हाँ, देखो मेरा वाला जड़ी तुमको लेना पड़ेगा, समझ गई ना? यानी बाबा तुमको बच्चा देगा। तऽ दिअ बाबा, बालक अगर कहै छै तऽ अरे दिअ हमरा। यहाँ नहीं देंगे, आँय? मेरे साथ चलो, पीछे पीछे देंगे। हाँ, यहाँ अगर दे देंगे तो फिर 7 महीना में ही मर जाएगा। चलो पीछे देते हैं तुमको। ई की कहै छियै बाबा? इधर आओ। बाबा, यहाँ आओ। बाबा, बाबा, अरे अरे ढोंगी बाबा, ई ई के अरे बाप रे, अरे अहाँ संसार के चक्कर में तऽ नीको बाबा जे छै से मारल छै। कत्ता चल गेल हमरा घर वाला के, कत्ता भेज देलियै? हैं? पखंडी बाबा, ढोंगी बाबा, आँय बच्चा दऽ रहल छियै? आँय, एहन एहन के चक्कर में नीक नीक बाबा बदनाम हो जाइ छै। ढोंगी बाबा, पखंडी अरे बाबा, मेरी आइ बात तोरा- सुन। अरे तुमको ढोंगी, बच्चा दे रहा है। बच्चा। अरे बाबा का बच्चा ले लो। अरे बाप रे, जा जा, बाबा के किया मारै छै? बाप रे, अरे बच्चा लो, बाप रे, बाप रे। बच्चा दै छौ, नहि तऽ तोरा पति में गड़बड़ी छौ, तें तोहर बच्चा सब मरि जाइ छौ। हाँ तऽ पछुआरा में कथी करै जा? हाँ, आ तब हमरा जे छै से साड़ी खोलै छलै। बाबा। तकर हमर की अहाँ की करै छी? साड़ी नहीं खोल रहा था। गे माय, गे माय, गे ई तऽ ढोंगी बाबा पखंडी छलै। देखियो बालो लगाबतिये लगे नहीं। आँय? आँय? अरे बाप मार दिया रे, तुम लोग का पाप लिखेगा। अरे बाप रे, तुमको बच्चा कभी नहीं। रे बाप मार दिया, मार दिया रे, मार दिया रे। अरे बाप रे, माफ कर दो हमको। तोहर बाबा ते है छुछु। एहने एहने बाबा सबके कारण नीक बाबा सब बदनाम भऽ जाइ है। अहाँके तऽ कहलहुँ जे अगर देव नहि करतै तऽ नीचा जे छै से की पितर करतै, आ तू कहाँ कथी के चक्कर में हम पड़ गेलियै अहाँ? अरे हम की जानी गेलियै, लोक सब कहलकै जे डॉक्टर से देखेली नहीं धिया पुता एकोटा बचल, तऽ बाबा कोनो जड़ी बूटी दवाई देत या मंत्र देत जे बच्चा भागले रे बचल। बाबा। भागला, भागला कहाँ? देखलियै अंधविश्वास में आके अहाँ सब जे कहै छै एक औरत जे छै से अंधविश्वास में पड़ै छै, लेकिन अहाँ मर्द भऽ कऽ अहाँ केकरा भरोसा पर आबि गेलियै अहाँ? अरे लोक सबके बहकावा में चलि एलियै। सही कहावत में कहल गेलै हन कि समय से पहले और भाग से ज्यादा इंसान के केकरो ने कुछ भेटले हन, भेटतै। ऊपर वाला पर भरोसा रखबै तऽ आइ निकाल संतान देबे करतै, ई बात जीवित ठीक छै। रहबे करतै, वंश लेकिन बढ़बे हुनको करतै। सबके कहि दियौ, समझा दियौ, जेना हम या अखन जे छै से अंधविश्वास में आबि गेलै तेना कोनो ओहो सब नहि आबि जैथिन। देख लेलियै श्रोता बंधु, हम जे गलती केलियै से गलती अहाँ सब नहि करब। अखन के जे बाबा सब है ढोंगी रहे है, ठकहर रहे, हर बाबा नहीं ओहन रहे, ओहिमे से कोनो कोनो बाबा जे ढोंगी रहे, पाखंडी रहे, तऽ तकरा सबके चक्कर में नहीं पड़ब जेना हम सब ओहिके चक्कर में पड़ि गेली छल। चलू ठीक छै।